प्रणाम सब गोटेके। आइ हम उपस्थित भेलहुँ हेँ अहाँ सब लग एगो मैथिली कविता लऽ कऽ जे नागार्जुन अर्थात यात्री जीके लिखल छनि। ई कविता हुनकर चित्रा कविता संग्रहसँ लेल गेल अछि। एहि कविताके शीर्षक अछि गोठ बिछनी। बीछि रहल छेँ बनगोइठा तोँ घुमि घामि कऽ बाध बोनमे, पथिया नेने भेल फिरै छेँ तीनू खूट चारियो कोनमे। मैल पुरान पचहत्थी नूआ सेहो फाटल चेफड़ी लागल, देहक रंग जमुनिया तैपर मुँह माइक गोटी सन दागल। बगड़ा जेना लगाबए खोता तेहने रुच्छ केश छौ तोहर, बगड़ा जेना लगाबए खोता तेहने रुच्छ केश छौ तोहर। दूर छड़ हारि मात्र गरामे केहन विचित्र भेष छौ तोहर। माघक ठाढ़ रौद बैसाखक, माघक ठाढ़ रौद बैसाखक तोरा लेखे बरनी धनसन। दीन बालिके अजगुत, दीन बालिके अजगुत लागए केहन कठिन छौ तोहर जीवन। कने ठाढ़ हो, कने ठाढ़ हो सुन कहने जो, कने ठाढ़ हो सुन कहने जो नाम की थिकौ कतय रहैत छेँ। बीत भरिक भय कोन बेगते, बीत भरिक भय कोन बेगते एतेक कष्ट आ दुःख सहै छेँ, एतेक कष्ट आ दुःख सहै छेँ। प्रणाम।